आनलकै, मजा आबि जेतै के ओहिमे बैठ के घूमै मे। ओ जाइ छै, पहिले भाईजी के कहि देबै। भाईजी चलो, लो भाईजी। की भेलै बौआ रे? भाईजी, भाईजी, एगो बात बुझलियै हन? कथी बाज ने? ये तू एते लड़क गेलै, हम तऽ एगो चीजो देखलियै। कथी देखलियै? हम पप्पा, हाँ। अपन पप्पा चारि चक्का गाड़ी आनलकै। नाम नाम पप्पा गाड़ी आनलकै? हाँ। नाम नाम। ओए, नाम, नाम, ओए। घुमै ला खूब जेबै। ओए, ओए, नाम नाम। ए, मेलो जेबै घुमै ले। हाँ, हमहूँ जेबै मेला। हम तऽ गाड़ी के आगिए में बैठल रहबै हो। हम तऽ ऊपरे में बैस रहबै। चल आगिले जेबै आ हवा में। गिर जाइ छियै। हाँ, चल जो काय बड़ सुंदर है ए की। बड़ सुंदर छै। हाँ, भजले भजले। हाँ। जा बिछल गेलिए तोरा बात में। आ, आ, कल के की पापा हाँ। जे मम्मियों के बजा के जल्दी चना। चल तो मम्मी के कहि देबै। चल मम्मी के बजेने आबै छी। चल चल, मम्मी के कहि देबै, जाइ छी। बज्जर खसो, विश्वकर्मा पूजा रहो चाहे आनंद पूजा रहो, जितिया पाबनि रहो, कुछो रहो, हमरा तऽ कोनो पाबनि से कोनो फर्के नहि पड़ै छै। किया कि जिंदगी भर खटे के यहाँ माल जाल में आय कते सखे साखिया सब गोटे विश्वकर्मा पूजा करे के, अपन गाड़ी के धो कऽ, मोटरसाइकिल के धो कऽ, सब कुछ के धो धा कऽ पूजा पाठ कर कते नीक लगतै। हमरा ने शौक कि हमहूँ अपन गाड़ी रहते तऽ पूजा करतौ, मोटरसाइकिल रहते, घरवला के तऽ पूजा करतौ। आँय लेकिन बज्जर खसौ सिया के, हमर सब दिन कहिते रहि गेली कि यौ एगो मोटरसाइकिल लऽ लिअ, चारू प्राणी बैठ कऽ कतौ भी चलि जायब। हमर नैहर होय चाहे अहाँके बहिन गाँव होय, हमर बहिन गाँव होय, कहीं भी होय, चारू प्राणी बैठ कऽ चलि जायब। लेकिन हमर बात सुनतै? ओकर माथा मोट माथामे घुसबे नहि करे, हमर बात घुसबे नहि करे, तऽ की करू, की करू? आँय? चलि एलै हरा सब। काम कर देबे तू हमरा? ई सब छोड़ दे ने। अरे, की काम? खुशी के बात छै एगो। हाँ, खुशी के बहुते बात छै। बड़का हाँ। खुशखबरी है। की रे? ए, पप्पा हो ना। हाँ। पप्पा गाली आनलकै। गाड़ी? हाँ। कोन गाड़ी है? अरे चार चक्का। हाँ, हाँ। चार चक्का गाड़ी आनलको तोर पप्पा? हाँ। के दैया, के दैया। बाल चुरा हे लगे विश्वकर्मा यार। भगवान, हे विश्वकर्मा बाबा, कहाँ से हमर घर वाला के मत देलहा कि आई तोहर पूजा के दिन में हमर घर वाला चार चक्का लते गेले, चार चक्का। पप्पा की कहलकौ? हाँ। जे मैं के जल्दी चल बजे में पूजा पाठ करते। हाँ। हाँ। हम पूजा पाठ करबे। जल्दी चल, हे चल, बाबू, ना, जल्दी। की देखै छै सपना कहिया से हम देखै छली, चल जल्दी के अपन चल, गाड़ी के चल, चल। पूजा करब रे। कखनी भेज दिए अपना बेटा को, चुना लाल को, आय जल्दी मम्मी को बुला के लाओ से, अखिन तक छोरा नहीं आया है। आय बुझो कखनी पूजा करेगा जो है गाड़ी को, कखनी करेगा आ कखनी मिठाई बांटेगा लोगों को। आय बुझिए सेकेंड हैंड गाड़ी खरीदे हैं, चढ़ने के लिए नहीं था। आ सब दिन कह रहे थे कि वो गाड़ी लीजिए, वो गाड़ी लीजिए, लेकिन आज विश्वकर्मा पूजा के दिन में जो है सेकेंड हैंड गाड़ी जो उठा लेके चले आए। बाद में होगा तो फिर नया लेंगे, तत्काल चढ़ने के लिए हो गया ना। जल्दी आ, जल्दी आ, या देख। या देखी ने, या या कितने सुंदर है आया। गाड़ी। ये गाड़ी लगाइए या। नीचा। मैं आगे सीधा मुंह फुला देबो हम। गाड़ी पर। अरे धिया पुता खुशी के मारे ये गाड़ी ले लिए या? यहाँ गाड़ी ले लिए यहाँ। कते में पड़ल या? सेकेंड हैंड है का। सेकेंड हैंड है? हाँ। गिदाई के सही में रंग फिट उड़ल है। 2.5 लाख रुपए में, 2.5 लाख। पैसा ली बौआ रे। देखा था, हे हे हे। बच गेलिए। आय, ठीक है, फट, फट। अरे बाबू बच। रे बेटा, ओना नहीं बदमाशी करना बाबू रे, गाड़ी घोड़ा पर नहीं करे के चाहिए लोग के। मैं आगे आप बच गए। पैसा दी ना डाकी। हाँ, हाँ, रुकना। पैसा। पेंट फट गया। आय पेंट। किया? केहन छा तू वीर बंका सब रे, आय? हैयो। समझ आइ ना छी ने? हाँ। माला। केहन छी? गेट खोल के नहीं गाड़ी अंदर में घोड़ा लग जाएगा। चुप रहो। आय। ज्ञान नहीं आके गाड़ी घोड़ा कर किन के खुशी के बात छै, बौआ खुश भेलै तो ना करे त अहाँ रे, मारै हम छियै। बुझे वो बात, खुशी है। अच्छा। मगन है। ए, कोई बात नहीं। लेकिन तरीका से ना घुसेगा। सेकेंड हैंड हेतै से की? हे देखो। पूजा पाठ त करबै ने यौ? आय पूजा पाठ करबै ने? इसीलिए ना पूजा बोल कर रहे लै हैं, तुम छी। जल्दी से जाओ आ पूजा के थाली सजा के लाओ आ कपड़ा भी चेंज कर लेना। आय हाँ। हैयो, एगो बात, जब गाड़ी लगैली अपना घर में पहली बार, हाँ। तो के पूजा पाठ कर के अपना सब घूमो चलब कतौ के रेस्टोरेंट में। तो इसमें पूछने वाली बात क्या है? रेस्टोरेंट में चलो चाहे एक्सीडेंट में चलो। और एक्सीडेंट किया जब रेस्टोरेंट है तो? तो रेस्टोरेंट में चलना है। ओकर बाद और घूमो जेबै। ये आपको जहाँ चलना है तहाँ तहाँ घुमा देंगे। लेकिन एगो वैसे बात तो कि हम लेते समय जो है पूजा कर दिए थे। है ना? बुझियो हमरा से पहले। लेकिन एक बार चाहते हैं कि औरत के हाथ से जो पूजा हो जाए तो अच्छा होता है, से तो सही क्योंकि बात औरत है। लक्ष्मी होती है ना। हाँ, तो हम पूजा के थाली लगाबै छी। जाइए। आ, एगो जरूरी बात। कौन बात, कौन बात? हम अपन मझली छोटकी बहन के फोन करके बजा लिया, सब गोटे साथे घूमे चलब और मजा आते। फिर उसको क्या बुला रही है तू? अरे नया गाड़ी लेबै के खुशी में नया गाड़ी में सब कोई बैठ के जाए। हो गया, हो गई, हो गई, हम सब बुला ठीक लिए। है, उसको ही बुला लो, उसको ही ठीक बुला लो। छै रे बेटा, चल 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 चल। ए, चल, चल, चल। माई पास छोड़ देगा छोटा। गन्ना गन्ना आ चटिया देगा सीधे हम। गा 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 गा। कोयला मारै छी जाओ। जखनी वर्षा होता है ना रास्ता पेरा में जाते वक्त, तो उस समय लोग बाइपर गिरा करके पानी ऐसे ऐसे सीधा का पोस्ता। अच्छा चुप रहता, पछत रहो। अखनी खड़ा खड़ा हम सब कपड़ा पेर, कपड़ा उपड़ा पेर के पूजा के थाली लगा आबै छी की आ जाइ छी। हमर बहिनो के फोन कर दे। चल बाबू रे, चल मौसी के फोन कर दे। ये दोनों छड़ा कोई पढ़ा देना कपड़ा और अभी पेर के आओ। बुझिए आए कैसा कैसा मेरा बेटा वीर बंकाल सब है, कोनो लड़का मेरा ठीक नहीं है। आए बुझिए जरे गुने छिप होता है, क्या करें अब ऐसा होइए गया तो उसको मार दे। आइए छोटकी। हाँ गे दीदी। दीदी अपन फोन कैले छलै। केते खुश छलै गे, फोन कन छलै त कहलकै गे बहिन अइबे कर त अइबे कर। कहलियै किया गे? त 4 चक्का गाड़ी ले लियौ। आइ विश्वकर्मा पूजा है ना, ओहि के चलते अजीजा जे पहला पहला बेर गाड़ी खरीदलकै। दीदी कहलकै पार्टी देबो आबे जाइ जो। आ वैसे की मेलो लागल छै, चल हम तीनू बहिनी देखैला। आ झूना लाल चूना लाल जीजाजी सब कोई मिलकर जेबै देखला। आ गई होटल में खेबे, खूब मौज मस्ती करे की गे आ दीदी। जीजा के बहुते पैसा खर्चा करेबै। हाँ। एना नै जीजा के छोड़े वाली छियै हम एहि बेर में। आ गई- ओनाहु जीजा सब बेर बच जाइ आ छलै, सुनी ना, लेकिन कथी एहि बेर कहै नै छौ? बचे देबै जीजा के। गई दीदी की? आ हम तोरा कहै छौ, हम तोरा से एगो हार खरीदबो। हाँ हमरा से कथी हार खरीदबै? जाइ छै दीदी यहाँ, हमरा से हार खरीदबै। तैसे चल की? जीजा जी के खर्चा करबै। आ भरि रात प्रोग्राम देखबै अपना सब। हम हाँ। सबके दुलरुआ छै तो नहीं खरीदेबी, हम सब छोट छियै चल ना। ना, दीदी सबके सब कुछ खरीद देतौ। गाड़ी घरे हमर एलै ओ राम जी, गाड़ी घरे हमर एलै ओ राम जी, विश्वकर्मा पूजा करबै ओ राम जी, विश्वकर्मा पूजा करबै ओ राम जी, गाड़ी पर घूम जेबै ओ राम जी, गाड़ी साथे घूम जेतै ओ राम जी, पौआ साथे घूम जेतै ओ राम जी, हमर बहिन साथे जेतै ओ राम जी, हमर गाड़ी घरे एलै। बहुआ नहीं कि सियाए नहीं, छला छल कर रहली हन। हैं ओता गाड़ी के पूजा करता है। बात ई है ना, गाड़ी चलल रे सब खुशी के मारे फूल नहीं समझ। बुझियो बुझियो सही कहै आ हम इंतजारियो तक कर रहल छै कि अब एते पूजा के थाली ल के तब एते। यौ आँय? हमर पूजा के थाली तैयार छै। हाँ। हाँ। तैयार हेतै त मुँह की तकै छी, जल्दी चलू ना। आँय? हाँ, हाँ, विश्वकर्मा जइबै। पूजा या है त काल्हि करबै यहाँ पूजा। अरे नहीं नहीं, आइ है त आइयो। दीदी बचिया दे, बचिया दे, जीजाजी। ए बच गए। आ, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। मच्छी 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 चले जाइ छियै। की मौसी, पता नहीं की मौसी। जा जा रे छोरा सब। ये दीदी पहले ई बताओ हमरा सबके कत कत जीजाजी घुमा के लऽ के जाइथिन। चलिए जी, अहाँ के जहाँ जहाँ मन करतै तहाँ तहाँ घुमा हम देबै। जेबै ऑर्केस्ट्रा वाला नाच देखेला, घुमेबै ना। आ गे ओ अपना गाड़ी पर। आ गई दीदी पता हम जीजाजी अबू जेबै, अबू बड़का जेबै। हिरोला पर घूमबो की? राम झूला पर। अरे कोई भाईजी बात नहीं। भाईजी कहलिए कि मौसी सब जब बतियाई है तब ये अपना सब चलू गाड़ी पर बैठू सब। हाँ चल चल चलू गाड़ी पर बैठू। गाड़ी लिया 4 चक्का। तो कहलिए लबका लेबै तऽ बहुते पाइ लगतै, ताहि दुआरे सेकंड हैंड आनि अरे देबै। कोई बात नहीं, सेकंड हैंड लेलियै तऽ की भऽ गेलै? लेलियै अरे तऽ। तऽ गाड़ी लेलियै ना, बस भऽ भऽ गेलै। गेलै। ओहि में हम सेकंड हैंड में बड खुश के छी। दीदी? सेकंड हैंड दूल्हा तऽ लगै छै तऽ कथी उ गाड़ी के बात छै। आइए किया कहते हमरा सेकंड हैंड ये? हाँ? अखनो हम पूरा जुआन छी। अच्छा हाँ। दू बच्चा के बाप छै, पूरा जुआन छी, कहै नहीं है। देखबै अहाँ। कथी? अखनो अहाँके बहिन के भिड़ा दियौ हमरा से। हाँ, हाँ, कथी? दुनू के देख लेब, दुनू के। बुझी। जा जीजाजी। हाँ। दुनू के देख लेब, कनि देखाइ। हाँ, अच्छा, चलू ना देखाबै छी, चलू ना देखाबै छी, चलू, घर में चलू, आइए, घर में चलू। आते किया मोटा गेलियै यै? की बाप कहै रे छी बाप। अहाँ तऽ अपना कनिया के नहि कुछो खियाबै छियै। हमर घर वाला हमरा 2 लीटर के दूध पियाबे, हॉर्लिक्स खियाबे, बेदाना खियाबे। अहाँ नहि कंजूस में खिचूस नहीं है। दीदी एकदम टन टन जवाब दै छै। यहाँ के बहिन तऽ हमरा जा जीते जा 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 और बातचीत होते गाड़ी में। जौन लड़े लऽ जाइ छै कि उठा के पलंगे पर पटक दिया। बड़ बेशरम हो बड़ बेशरम हो। चलो बात के बाद हाँ, की पहिले बात चल दीदी होतै। पूजा पाठ कर लै छी। पहिले हम पूजा कर लै छी। चल, चल चल, चल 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 चलू जाए, चल। लेट भऽ गेलै। जल्दी चल। पूजा पाठ के दिन आइए है ना तऽ आइए ने करबै। भाईजी ले देखी ने कते सुंदर लागे है ए, सुंदर खूब लागे। चिलचिली पानि देलिए। हां, कते नीक लागे। डिजाइन बनि गेलै। पप्पा के कहबै लोहाई देला की हाँ। पूरा गाली पर पालि देलिए, पूरा गाली पर। हां, देखी कते खुलै छै। कते नीक लागे छै। देखी देखी भाईजी ले, ओए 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 ओए। ये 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 ओए, चमक ओए। गेलै एकदम। हां, देख की पालि देलिए, की पालि देलिए, देखी ना। दू पाइ देलही। हां, आ देखी देखी भाईजी। ये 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 सबसे देखी भाईजी, ओए ओए। डिजाइन बढ़िया कुछ बने। हां, है ने बढ़िया। हाँ। भाईजी ले, भाईजी ले। हाँ। तोला वो आब हो पालल। हाँ, आबै छै। लिखिता लिखिता। ओ। हाँ। आ। हाँ। ए हर्षी। हाँ। दुर्गी। हाँ। हर्षु आ दुर्गु। ए तोला नहीं भेलो, ठीक छै, ठीक छै, नहीं भेलो, ठीक छै, नहीं भेलो। हम देखी, हम देखी केना पालबै। देखी देखी। ओ। हाँ। आ अलची दिलगी अलचू दुलगु। ए देखी देखी देखी। हमर कनी लटपटायल छै। हाँ, कते नीक है। ए नीक तऽ खूब लागे। पप्पा बहुते खुश लागे ना। हाँ। पूरा खुश हेतै पप्पा, पूरा खुश भऽ जेतै। कते नीक लागै छै। हाँ, पाछियो पाइले देलियै, ओहो कात लिख देलियै। हाँ। हाँ दादी। की बात? देखक ना पप्पा, देखक ना कते सुंदर हम पाललियै। देख लो, देख लो कितना महंगा गाड़ी को जो है कैसा हालत कर दिया। देख लो, देख लो, पूरा चुगला बना दिया। नहीं, हम लगलिए। खराब कर दिया। मार देंगे इसको हम। कितना महंगा हम गाड़ी खरीद के लाए आ चोट्टा जो है इसको जो है घास घर के घास घास करके खराब कर दिया हैं। देखो तो कैसा कर दिया जोकर की तरह। इसलिए ना मारे हैं। ऐसा ही मारेंगे, बदमाशी करेगा तो ऐसा ही मारेंगे, तब जाके अपना चाल पर आएगा। देखे तो छूटले नहीं छूट रहा है का। अब हमको बुझाता है घंटों भर लगेगा इसको छुड़ाने में, घंटों भर लगेगा। क्या करें? अरे भाई एक नंबर का बदमाश हो गया, एक नंबर का बदमाश। देखते हैं छूट भी नहीं रहा है। हमको बुझाता है शैम्पूल मार के तब साफ करना पड़ेगा, शैम्पूल मार के। बुझिए छूट नहीं रहा है। देख देखते हैं कतनो मारते हैं छूटले नहीं छूट रहा है। अरे वाह, यहाँ क्या लिखा हुआ है? दुनिया के सबसे अच्छे पापा। अरे वाह, बेटा मेरे बारे में इतना बड़ा बात लिखा है, दुनिया के सबसे अच्छे पापा। अरे वाह, यहाँ भी लिखा हुआ है पापा मेरा महान। बुझिए अपना बेटे को हम कतना मार मारे, कतना मार मारे। अब मेरे बारे में कैसा शब्द लिखा हुआ है, यानी बेटा हमसे कितना प्यार कर रहा है, कितना प्यार कर रहा है मुझसे, हैं? मेरे बारे में ऐसा शब्द लिखा और अनजाने में अपने बेटे को कितना मार मारे, कितना मार मारे। बहुत बड़ा भूल हो गया, बहुत बड़ा गलती हो गया हमसे, बहुत बड़ा गलती हो गया, बहुत बड़ा भूल हो गया। जाके देखना पड़ेगा मेरे बेटे को, देखना पड़ेगा। अरे ऐसा ऐसा गाड़ी तो बहुत आ जाएगा, लेकिन बेटा मेरा दोबारा नहीं मिलेगा, दोबारा नहीं मिलेगा। चल कर देखते हैं। अरे बेटा सुनला, अरे बाबू, अरे आई खोल ना रे। देख लिए का कुछो नहीं होते बुआ के, कुछो नहीं। देख ली तो बंजी जाके केहन हैवान है। गाड़ी में कनी लिफ्ट पर की दल के हमर बेटा के जान ले पर तुल गेल। बाल बच्चा से बढ़ के गाड़ी घोड़ा है। नहीं के दीदी। हाके गाड़ी घोड़ा के कुछ भऽ जेतै त फेरो चले त, लेकिन हमर सोना के जे कुछ भऽ जेतै कहाँ से ले रे बेटा। डॉक्टर साहब दवाई देलखुन, कहलखिन कि जल्दी होश में एतै। कहाँ होश में अबै गाय? ओते के दीदी हो सकते, तू टेंशन नहीं ले। बेटा तू कानबे त फिर बच्चा के फिर की रे चुनलाल? नहीं कान बाबू होश में आ बाबू चुनलाल। बेटा ठीक छ ना? ठीक छ ना सोना बाबू रे? की बोलबो? हमर बेटा के कुछ नहीं होते, चुनलाल। कुछ नहीं होते। अब हमारे घर में नहीं रहबै, अपन दोनों बेटा के लेब हम जाकर नहीं हरे में रहब, नहीं रहबै। नहीं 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 बाबू। नहीं रे बेचारा, नहीं रे रहिए। एगो गाड़ी कर बेटा के मार देला। बेटा चुना लाल, दूर जाओ, वहां वो निकाली। हमको माफ कर दो बेटा, हमको माफ कर दो। बहुत बड़ा गलती हो गया हमसे, बहुत बड़ा गलती हो गया। दूर हमर बेटा से, दूर रहो। क्या बात है? अहाँ के हमर बेटा के जान से प्यारा, अहाँ के गाड़ी छाल के दुआर है के गाड़ी छाल, गाड़ी के कारण हमर बेटा के हम मरते मरते बेहोश कर देली। निकलो तो से, निकलो तो से। आज आज भागो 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 भागो। हम अपना बेटा के नहीं जुदा कर सकै छी अपना। अरे कौन बेटा, कौन बेटा? ही आदमी के बेटा कभी भैया नहीं सके जे आदमी अपन गाड़ी के कारण अपन बेटा के जान ले पर चल गेल। हम जान अरे गाड़ी तो 10 गो चले चले कर, अगर हमर बेटा के कुछ भ जाता कहां से लाके दितियै? तै दुआरे अब हम फैसला केलहुं हन कि अब अहाँ के घर में हाँ, नहीं रहबा के। ठीके कहै छी। अपन दुनू बेटा के लऽ के जाके नहीं हराबै। हाँ, चल दीदी, चल। निकाल बैग। अच्छा। पहले ई बात हमरा नहीं बुझल छै, बाद में जाके हम जे है ओहि गाड़ी में लिखल देखलियै, लिखल रहे कि दुनिया के सबसे अच्छे पापा, मेरा पापा महान। तब जाके पता लगल कि हमर बेटा कते अच्छे आदमी है जे हमरा बारे में एते बड़का बात लिखलक। बेटा अहाँ लिखल देखलियै बहुत तब बड़ा गलती मानलियै भऽ ने? गेल हमरा से। और अहाँ के बात अते माने है, अहाँ के हमेशा पापा पापा केने रहैया, जे जे कहै छी से बात मानैया, अहाँ के हर कहा करैया। वो बात नहीं देखलियै? अगर माने है तब ना अहाँ के हर बात कह रहे हैं। अगर बुझल रहते कि बेटा हमर खुशी से वो बात अरे लिख वही रहल ला है ना लोग कहै छै देख तऽ सुन के नहि कोनो काम मारतियै। करे त हम फटाफट तऽ कहलियै जे मार लगलियै। ओहिमे चिड़चिड़ी पारि रहलै हन, ताहि दुआरे मारि बैसलियै। विश्वकर्मा पूजा अरे सब के कितना बच्चा चिड़चिड़ी पार देलकै त की भऽ गेल? अहाँ बच्चा के जान से मार देबै? बहुत बड़ा गलती भऽ गेल हमरा से। पापा कोनो गलती नहीं केलहुँ अहाँ, कोनो गलती नहीं। अहाँ तऽ हमर हल खुशी अहाँ पूरा कऽ लै छी, हल छपना अहाँ हमर पूरा कऽ लै छी। आइ हमरे खुशी के चलते अहाँ ई गाड़ी खरीद के आनलियै ना? हाँ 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 बेटा, तोरे खुशी के कारण हम गाड़ी खरीद के लेलिए। कते दिन तू घोसै छली जे पापा हमरा गाड़ी आनि दे, चारि चक्का, चारि चक्का गाड़ी आनि दे, आ तें दुआरे आनि देलियौ। कते मानै छियै अहाँ हमरा, कते मानै छियै बौआ? अरे नहि भले बुझि अहाँ माले पीते छियै, लेकिन हमरा से बहुते प्यारो कऽ लै छियै अहाँ। हाँ हाँ, हम करै छियौ तोरा से बहुते प्यार, बहुते प्यार करै छियौ। आब एहन तरहके गलती नहि होतै बौआ। रे ओनो ने गाड़ी कते एतै, लेकिन तोरा सनके सोना बेटा हमरा नहि भेटत, नहि भेटत सोना बेटा। ताहि दुआरे बौआ उठ उठ। अरे पानी चढ़ रहल है जीजाजी। रह दियौ। अरे लेट भऽ जेतै, मेलो जाके ने अपना सबके घूमे ला। आब हमरा कहीं नहीं जाए के यौ, अपन बेटा के पास रहब हम। यो जिया जी हमरा तऽ फेर सबके गाड़ी केना कथी लए लेलियै मेला तऽ देखै उएह दुआरे ने जेबै? गाड़ी खरीद के लेलियै। जाकर गाड़ी पर अहाँ चढ़ू। पहिले बौआ हमरा सबके कना देली, आब कहै छी मेला होश घूमे में छै तऽ चल ने मेला घूमे। नहीं पापा, नहीं छी होश में। मरते मरते हमर बेटा के पूरा देह में दर्द होया, केना भऽ गेलै? पानि चढ़ा के गेलै डॉक्टर, पानी लगा के पूरा बोतल खत्म हो जेतै, तकर बाद कहीं जेतै। खैर होश में नहीं छै तऽ नहीं जो, बाधे में चलब, बाधे में चलब। लेकिन बहुत बड़ा गलती हमरा से भऽ गेल। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै कते बड़का गलती हम कऽ देलियै, जे छोट सन गलती के कारण अपना बेटा के कते मारि मारलियै, जे सुइया दवा चलि रहलै हन। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ ओहन गलती आब भूलो के नहि करब जे धिया पुता पर अपने सब हाथ उठायब। जे धिया पुता तऽ शरारती होइत छै, छोट मोट गलती कइए दै कइए दै छै, लेकिन एहिके मतलब ई नहि कोना मारिए दियौ। ताहि दुआरे हम जे भूल केलहुँ हन से भूल अपने सब नहि करब।